खियाबा। एना एना बजै छै केना कनी हिसाब से बजै ना। हे दोबारा नहीं खिबला हमरा बा घर भैया नहीं है घरे, बुझला ने? ए लॉन्च कनी करबा दे ना बरियाती सब के कहते है लोग खोजरे अब फिरते। पूरा घर भैया के जिम्मा हमरा पर है। जिम्मा तऽ खियाबे नहीं छौ। हे कैला तू ओते बहै छ कुत्ता का बेसी भूख लागि गेल? ए चुप रे, तोरा कहलियो घरे में चुप होइले ने, चुप ना चुप। एकटा बात कहता, ई लड़का के छै? हमर जेठका छौरा छियै। भाग तोरी बहिनी के दिमागो ने है। भऽ गेलै हे ओना निकल। तू तऽ खियाय। रौ विवाह हेबो देबही कि झगड़ा करबी? हेबो चुप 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 एक शब्द आ सबके कहै छियौ खेने पीने छी बड़ बढ़िया, लेकिन एक शब्द कोई नहीं बजिए, दिमाग खराब कर कहै छलियै जबरदस्ती चढ़ि चढ़ि बेगर जाइ छै। खाय ले पी ले तू ही बेसी बजै छ। सब चीज इहे छै ने, इहे छै एगो सबसे बेसी बुझै बला। हो बाबू, बियाह में केला झगड़ा तोरा करै कहै छौ लेकरा लग नहि जो। छै? बियाह में केना नहीं बजाबै भैया के? प्रतिष्ठा डुबा के राखि देतै। बैठो, बैठो। दियौ दियौ। हाँ तऽ पता पड़तै छियै। हेलो हेलो, कनी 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 साउंड बढ़ाबे ना। हेलो हेलो, हाँ सुने जाओ जते बरियाती जी सब गोरा कान खोल के सुनू। ई जे दुकान दौरी पर जाके जे दारू सिगरेट पीवा ला जाय छी इहे प्रतिष्ठा है यौ। आओ जल्दी से बैठका पर खाना लागि गेलै, भोजन होतै आ दोबारा जे कोई कहबै जे नहीं खैने छी। कते तू माइक में बजै छा? चुप ना चुप ना। हाँ नहीं खैने छी कहे तऽ सार भूखले जायब घरे, हमरे टेंशन भोकै छी। हे पहिले सुना बात। की? पूरा जिम्मा अपने और पर खिएब के है तऽ खियाबे ने पहिले, कथी माइक में बजै छा? पता लगा जो तू जाइ छी, जल्दी आबा। आब कनिका जाय पड़लै घरे पूछल केना केना खुअती फुरला। लू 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 धरू। बौआ ठसकी बौआ, लड़का पसंद आई? कैला नहीं पसंद होते? श्री रामचंद्र संध्या के बड़ छै तऽ कैला नहीं नीक लगतै? हाँ कते सुंदर है ना? बहुत सुंदर। हमहूँ देखली, हम पहले नहीं देखने छली, देखली कते सुंदर है। ओ लंबा चौड़ा है ने। जोड़ी ले भौजी, मैच खाइ। सुनू ना। आय कथी करबै, खाना के बेर भऽ गेलै, केना केना खियाबऽ के है? चल चलो हमर चल कहै छी। जल्दी से अहाँ आबो सब सब जल्दी है सब व्यवस्था कऽ लिअ, हम चलू अबै ना छी। भौजी, लऽ चल। अहाँ बरियाती सब कथी बात करती तकली। कि दिया भागि गेलै। चलू चलू जल्दी से। सुन एकटा बात कहै छी। की? अहाँके तऽ बुझले बात है, बरियाती सब दलिदर होइ है, कतनो देबै तऽ खाय लए मांगते आ फेंक दै। चिंता नहीं करू ना, दहेज लेने है आ अहाँ छी कथी के व्यवस्था केने? नहीं की करऽ के है, माउस से है ना। हाँ। एक बूटी के दिए के आ झोरे धरऽ के। अच्छा अच्छा भऽ गेल। जले जले खाली। आ भात बुझलियै? कते खा? भात अपन कतनो खाओ, अपन चाउर है, बुझलियै ने? एहने करू। हे, तू कथी छोरी मोगी के गाड़ी पछाड़ी बतका कच्चा चल ना बता जल्दी। उड़ा देबो एके बाजी, तू जरा पता है ना अखनी। ए चल ना कटके तू गप कर भइल गेलै, गप के हे बौआ ये झगड़ा लड़ाई नहीं करे के है, हम कह देली। आ जल्दी आब। भात रखा ठीक रहेगा। होते भुजी, अहाँ चिंता नहीं अहू करू। अहू के कह दे झगड़ा लड़ाई नहीं करो, पीने उने होते। अरे हम बुझै छियै बेटी घर के इज्जत, हम इज्जत बचा लेब ना, चिंता नहीं करू। सुन है एहिमे भात ओरिया देने छियै, ल जाओ ल जाओ, ओहिमे है माउस आरो है। होते होते, ठीक है ठीक, अहाँ अहाँ जाउ उम्हर लागू। कमे कमे के हाँ। अहाँ चिंता नहीं करू ना, हम छी ना। ए सार बंटू, पहिले एने से बाट ना। हे सार बंठू कहली ने त कुर्सी आ तोड़ देबो देह पर। हे बुआ हे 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 गोर लगे। सब बेटा के समझा ना। अरे नहीं बुझै छै तू, ए, बुझा छ ने। पहिले लड़का के दिया पड़ी ने पता। कैला यहाँ सब हल्ला करै छी एते? बरियाती जब तो कुत्ता लगा के झाँव झाँव करबै तऽ घर में या तऽ उड़े जेतै ने। साहब हे धिया पुता करिया बजा खियो भी आ की खाए से पहिले कुत्ता बना देले। बैठ ने रू बैठ के जोरे बुझै छी। मार करऽ ला आयल छी तऽ खा कऽ बाद में बैठ कऽ मारि करू, खनाइ बेर में दोसर इज्जत कथी कहत? पता करै छी। मार कर क्या आयल है? रे ठमन पता लगा ना। ओ महाराज की करब अहाँ, सिलौटी लेब की? की भेल छै? ए, अब नीचा उतरब की ऊपरे खाए? आओ लड़का हुआ। आ लड़का के? ए लड़का के लागी हम जाओ हॉल बुक करला, नीचा उतारू। ई कुल अहाँ सबके समाज के यह व्यवस्था है? हे या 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 संस्कार है? बेसी अहाँ नहीं बाजू, खाय ले एलियै बेटा बियाह करऽ ले एलियै तऽ इज्जत से नीचा भऽ कऽ बैठू, आब अहूँ के इज्जत है ना घर। चल बौआ रे, भूखले रह पड़तै। नीचा। चल, चल। एकरा गाँव के यह छै रीति रिवाज परंपरा। तू पर नहीं आवे। हे बुढ़वा बेसी रे बात। हे, कहो बात, हल्ला नहीं रहा हल्ला नहीं है, हल्ला नहीं। ए हल्ला नहीं। बेइज्जती कर खियो छै, बेइज्जती कर के। बेटी बियाह से हल्ला नहीं होए। हे बैठा कुर्सी ला लो। बेइज्जती कर छै। सब दे रहती है ना होती है। हे ई चमचा उमचा के तो छै जीमा। कुर्सी ला, ए, ए चुप तुम बैठले जा चुप ना, जिम्मेदारी करी छै। या बुआ या ना बुआ। पी ले छै तऽ आराम ए से चुप। बैठो ए बुआ है तो हल्ला नहीं कर, ए चुपे चाप। कुर्सी ला दे। ई सब जा जा कहि दो से से कर, नहीं तो रात में मार के फेंक देतो। ए घुसको नहीं घुसको। गुंडा गाम है एकरा सब। खाय के है तो वो नहीं घुसको। हमरा लग बेसी हिरिंग फिरिंग नहि करे जाय जा। ई हटावा। रे एनी कुर्सी। अहाँ तऽ खुएबे नहि करै छियै, खाली गारि बात दऽ रहल छी तऽ की खुएबै? बनलै हमरा ला पहिले बाजी बेटा के बियाह केने छी। हाँ, अहीं सब खाली विवाह देखले छी, हम की ए जाने। चुपे चापे बैठू, लू बैठू। ए अहाँ ऐसा डा चुपे चाप छियै की? बैठू ना। तो बैठू हो वाह। हे बैठू रे, खाय के ए, लड़का, ए, कैला बेसी कम से कम लड़का से बने बने के बाजा ना। बैठ कुर्सी अरे लगा। बैठ बैठ। बैठू शांत भागा। अरे कोई घुसत कनी उनी घुसत बियाह पछाड़ी कर रहल छी, कथी कर रहल छी? ले ना, अही बाजी सीख लेलिए। ए गाँव में तऽ बियाहे ने करे के छै। ए बड़का बियाह करऽ वाला बनल छ, बैठा। धर पत्ता धर जल्दी। कते भूखा छी लड़का। चुपचाप रुकू, कुर्सी लबै छी। लिअ न हो, हम सब चुपे चाप छी ने, कोई थोड़ा सा हल्ला नहीं करे। ला लो पहिले यहाँ लू पत्ता, इधर इधर। हम नहीं खेबै, हम जाइ छी ला तो वो बेइज्जती तो सुनाते बात सुनाबे के हम भात खेती हो। बुआ केना पीता छी? हम जाइ छी, जाइ छी बस में बैठ। हे तऽ चल, तऽ के रखते हो? हम सब नहीं खेबै खेनाइ। रुक ने रे। हम जाइ छी, जा। ए जा जा। किशोरिया भगा देलकै। अच्छा ठीक है, चुप जे छी से खा ले। भलमनसी काम से नीमन बात कहू। अच्छा नहीं कोनो बात, हमरे सबके गलती है। आयो लाज नहीं होइया अहाँके? बेटी के जताऊ के जता ना आय अहाँ बीचे में खेनाइ बार में अपना गौआ के उठा के लऽ आयल छी। हो 40 भर चाली नहीं पहुंचल की। हो सुना ना, ई सार बड फन के है। छोड़ दे ना, खिया पिया के सार के भान के पीटबै। वो है भ गेल, हल्ला नहीं कर। नमहरी करी छे। तोरा कखनो हम मारि देबो, हाँ मारिए देबो। ए सुनू ना काकी सब, अहूँ सब जाके खाना खा लिअ, फेर ई नहीं कहब कि हम नहीं खैलिए। पहिले बरियाती सबके खियाओ ना, हम सब तऽ घरबैया छी ना। ए भगवान, नहीं बुझलिए, हमरा घर में गार्जियन नहीं है, हम ही सब छिए, तो कहूँ बिसर उसर जाबे, कहूँ अहाँ सबके मन में दुख भऽ जाए, ताहि दुआरे अखने खा लिअ। तऽ बरियाते सब खैती तब ने जाके हम सब हाँ से खेबै। कहि देलिए, हमरा बाद में नहीं होतै, कहब। होतै। हाँ तऽ फेर तब कथी आ नहीं खाइ सकते तब से अपना जानते, हम नहीं, तो अपना तरफ नहीं से कहि शिकायत के देलिए। मौका नहीं देब खाय में। हाँ से खा लेब। हाँ हमरा बड्ड काम है। ओ खियाबै है। हाँ खियाबै है, मारे झगड़ा लड़ाई होय की कहू, अट्ठा बचल गिरल हमरा तो मोन माय तमसा एली, हम जाइ छी। झगड़ा होय है। से तऽ केहन बरियातिया सब छै कि जाने कोन के लिए गाँव के, झगड़े कोन करला गाँव के आयल है, लोग बुझा बियाह जाके। करला नहीं आयल। से तऽ बुझा छै कहियो खैले नहीं, भूखले नहीं जाके ते से तऽ 1 घंटा में भात लबिहे, 1 घंटा में पानी लबिहे, 4 घंटा में तरकारी ए लबिहे। बाप रे बा, अहाँ के बजने बुझाइया जेना कते बड़का अथी भऽ गेल। यौ साहेब, आँय? पहिले बर के देबै, अहाँके दिमाग नहीं है यौ? सब्जी में की सब्जी छै? सब्जी सब्जी नहीं हल्ला करू, मुर्गा खियाबै छी। ए मुर्गा? हाँ। या खिचड़ी में अहाँ सब घमंड करै छलियै। हाँ लू खाओ मजा सा। ओहो मिल गेल यहाँ तऽ बाप लाख लाख जिंदगी नहीं रुपया। खैने है। हो बाऊ, एके पीस देलकै। हमरो एके पीस कहाँ, 4 पीस देलकै। हे चुपे चापे खा, जते खाए तते खेबे, एकोटा भात नहीं छूटा चाही। रस जते बाजी लू, लेकिन मांस 1 पीस से बेसी नहीं। 40 भर चानी है। यो आय नहीं खियाबे के हो तऽ नहीं खियाओ, झूठे के पानी पियाबे लिया, ई एगो पीस खियाबे लिया। ए दलिदर छी, बाप ने कहियो खिए नहीं है। हट, वैसे ठीक है, हमें दूध दे दिया चीनी, वैसे भात के है ना खीर बना के खा लेती हम। ए, दू आदमी छुटि गेल। आ छूटि गेलै तऽ आब अहाँ खियाब कऽ भूखले रहतै सार सब। ले बारो दू लू। जो ने बुआ रे, बैठ बैठ। आरो देली जो ले लिया। वाला छी। हट बुझाय वाला है। एक बार घर भैया में नहीं है कोई खियाबे पियाबे वाला, तऽ अनाउंस करिए तऽ नहीं सुनल क्या? कान में कथी छलै बरियतिया के? दुए आदमी छी। नहीं खते दुई आदमी तऽ अपने उठ जाओ, ओकरा बैठाओ। मंजूर है। एगो बात भेलिए। अहीं दियौ ने पता। ए ए समझ में उठ जा, समझ में उठ जा, उठ जा। चलू चलू। बैठू बैठू बैठू। ये ना कैले हल्ला करै छियै? गर्मी अहाँ सबके चढ़ि गेल की? दियौ ने दूटा मुर्गा पत्ता। मांस नहीं कहियो देखने छियै? दू आदमी के पत्ता तऽ लगा दियौ। तऽ पहिले खाओ ना, ठुसू नहीं, अपने कुर्सी खाली होते तब ना। छोड़ दा, छोड़ दा। यो महाराज जो प्रिय में बैठा दियो नहीं तो नहीं पता। हम सब अही जब बैस रहबै, लाउ ना पता। हे तू तऽ चुपे रहा। ए बेसी नहीं बोलू मुँह। बौआ हे। हे हल्ला ना। ओ बच्चा वाला उपाय नहीं हो खो। लो लो यो मांस भात है, एमे घी तू कुछो नहीं पड़ते, खाओ। पक पकड़ दे भाई, वहिना बजी कुत्ता जकाँ नहीं हो, कान बात देबा के छोड़ दे। लो खाओ, कहियो नहीं खैले छी। एना हम जे बुझतो एना छै ताके संस्कार तऽ बेटा के हम बियाह कर दिए गाँव में ना। हाँ यौ आब खैबो करबै कहियो ना, सबके जल्दी जल्दी ठुसरा, फेर बियाहो कोरियान करऽ पड़तै नहीं यौ। खाइयो भर में तऽ शांति से खाइ दिअ। उ रखबरियाती सब एक शुरुआत के लिए जल्दी जल्दी खाओ। भात ले। नहीं मांस दिया ना। हे कते हुआ ओ पहिले सठाउ ना, हड्डी ने बाकी रह चाही पूरा दरेर ई तऽ के एके घर में खत्म भऽ जेतै। तऽ खत्म करू ने पहिले तब ने भेटत। ओ अंडो देबो कि सुखले रहिया? ए भट्ठी में जाके जीवन जल पी के आबै जाय गेला आ बेसी नहि बाज नहि तऽ दू गर्दनिया देबा मासु अबै है। ए ला रे बाबा। सुई एने खैयाय। यौ महाराज आला यौ बच्चा जन्माबऽ चाही कनि बुधियार ई बकलेल के कैला जन्मेली। देख बौआ आई जखन ने तखन पिटेतो तऽ पिटेतो हम कहि देलियौ। लू धरू भेल। ई कथी जल चोबै छी कि पीस धरू ना? हे एहिमे एगो पीस है, पहिले ओ खाउ तब देब। कि जुड़बे नहीं करे हो। ए बेसी बंगपाद नहि बना से कहि दै छियै। खियाबऽ के औकात रहबे नहि करै झूठे मांस भात आदमी खियाबऽ। ओवे नहीं होते भा हाँ ला ना खा ना। ई एक बेर जा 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 एगो छल्ला बेसी चिल धर। केहन मनुख एहो है? निकाल ले बा। कथी? एहो निकाल ले बा। दारू पीबा का नहि सोचला? किछु नहि देने छै एक बेर छोड़ देलकै वएह तऽ एना हेतै। हेयौ आय मर्दे अहाँ तऽ सही बात तऽ कहै छी अहाँ बात नहि बुझि रहल छियै। की छुच्छे खेबै? तऽ अस्थिर से नहि बाजि सकै छै छसे लो। हम बाजै छी हे? तऽ पिनाइ छै। रे नहीं खेबै खा तो अपन खा। अच्छा छोड़ा रे चल निकल। हे एको गो यौ बर्बाद ए, बर्बाद करी साथ के खेबै छ। कथी बुझै छियै अहाँ? अच्छा रे जा रे बिया छी। ए लड़का के ला चल बा। ए लड़का के दा। ए चल भाई चल भाई। ए करछू देख छा मारबा गाल पर। लड़का के तहला के तहला। अरे लड़का के छोड़ रे नहीं। अरे सार चल लो लड़ाई हो जाता है। सार हम कथी करबै? छोड़ दे ओकरा बिया वएह करतै। चल घर चल। अहाँ के बाप दही नहि चलते पर स्वागत चल, चल, चल। सबके तऽ भगा देबै, हम कथी करबै? ए, ड्राइवर के खोदरे ड्राइवर करता है। जाओ ना बाबू जाओ ना बियाह करू ना। हाँ आब भेलै जहिना कहलकै एक बूटी दू बूटी कऽ देबै कहलकै जब जते खाइ लेकिन हम तेहन केलियै एकर घरवलासँ हमरा बड़े दुश्मनी छलए। आब नाम घिनेलै ने जतऽ जेतै कहतै फूलो देवी घरमे कुछो न हइ। ए कथी भेलै?